Ladies and gentlemen, let's welcome demotivational speaker, one and only Chandradeep Chudeshwar. Hello ladies and gentleman, अपने सब तऽ हमरा चिन्हैत हेबै। हम ओ आदमी छियै जकर नाम एहि दुनिया के 10टा अमीर के नाम के बीच में नहीं अबै, लेकिन हमर गांव के 10टा अमीर के नाम के बीच में हमर नाम जरूर अबै। अपने सब सोचैत हेबै आखिर में ई जूझ भरि के छोरा एते अमीर केना भऽ गेलै। एहिके पछाड़ी में एगो कारण है, पढ़ाई। एक क्लास पढ़ि कऽ हम पढ़नाइ छोड़ि देलियै, ताहि वजह से आइ हम अमीर के जिंदगी जियै छियै। अगर जे ओहि दिन हम पढ़नाइ नहि रहितियै छोड़ने, तऽ आइ हम कोनो गरीब के जिंदगी जियैत रहितियै, ककरो में नौकरी करैत रहितियै, ककरो गाड़ि में तेल लगबैत रहितियै। यदि अहूँ सब चाहै छियै हमरा जेहन अमीर बनैके, तऽ हमर स्ट्रेटजी फॉलो करू। अमीर बनैके लेल सबसे पहिने अहाँके पढ़ाई लिखाई छोड़ऽ पड़त। पहिले तऽ अहाँके देखियौ, कोनो नौकरी करैके लेल अहाँके 20-22 वर्ष तक गाड़ि घिसैट कऽ पढ़ऽ पड़त, 20-30 लाख रुपया उड़बऽ पड़त, तब भऽ सकैए बादमे जाकऽ अहाँके कोनो फूटल नसीब रहल तऽ अहाँके नौकरी लागि जायत। नौकरी लागि जायत तऽ एहिके मतलब ई नहि कि अहाँके गाड़िमे तेल लगा कऽ पैसा देत। अहाँ दोसर के गाड़िमे तेल लगेबै तब अहाँके पैसा देत। आब 20-22 वर्ष तक पढ़ियौ, 20-30 लाख रुपया उड़बियौ, एहिसँ बढ़िआँ कैला नहि अहाँ 20 वर्ष तक लेबरे में काम कऽ लियौ, ककरो भैंसी धो दियौ, कैला नहि बालुए चालि लियौ, कैला नहि ट्रैक्टरे में चलि जियौ, कैला नहि ककरो ईटा ढो दियौ, ककरो खेते में जाकऽ कोदारिए चला दियौ। कम से कम अहाँके 500 के जे रोज देत तऽ 20 साल के कते होइ? कम से कम 30 से 40 लाख रुपया तक होइ। आब जाहि उमेर में अहाँ पढ़ि लिख कऽ जेबै नौकरी तकै लए, ओहि उमेर में अहाँ 30-40 लाख रुपया के मालिक रहबै, आ जाहि उमेर में अहाँ नौकरी करऽ लगबै, ओहि उमेर में अहाँ अपन 30-40 लाख रुपया के ब्याज में लगा दियौ ने। ब्याज में लगा कऽ तऽ सुइतो के तऽ खा नहि सकबै। तऽ सब कोई बोलू, हमरा साथे बोलू, पढ़ाई लिखाई भक मादर भक मादर भक मादर भक मादर भक मादर। किया ने बुरलियल बाप छौ तोरा? 50 बेर कहै छै गाय में उड़ी नहि कर, नहीं तऽ गुण लागि जता, तैयो जबरदस्ती अबै छै उड़ी करै ला। बेटा, शुक्र मना कि हमही छी कि तोरा बस गाँड़ में उड़ी करै छौ, नहीं तऽ दोसर के बाप जे रहै छौ ने, तऽ जेहन तोर हरकत हो, तोरा हरकत पर मन हो तो हो बांस कर दी सीधे। ए, रिजल्ट क्या होते तोरा? ए, रिजल्ट के टेंशन किला ले छौ? अभी 3 दिन बाकी है, 18 गते रिजल्ट होते। 18 गते? हाँ। और आई क्या गते? आए 15 गते। 15 गते बेटी चल, 15 गते। हाँ भाई, जो 15 गते तू सुतली ही, आई 18 गते भेले। 18 गते भाई चल, या देखी रिजल्ट एलो, देखी जमा कैटा सब्जेक्ट होए रो? 9टा। 9टा जमा मिला के तोर मार्क कटा उठा 7 मार्क। बेटी चो, दूगो विषय में एको मार्क नहीं ली। हाँ, कथी कहियो? तऽ एहिमे हमर कोन गलती हो? आँय, तू यहाँ कहने छल ने कोनो छोरी मऊ के बीच में नहीं पड़िए, तऽ देख हम परीक्षा दिला गेलियै ने तऽ चारू भाग छोड़िए छोड़िए छलै, आ ओहि ले तोहर इज्जत बचबै के लेल हम कथी करिए? हम बेंच तर में घुसि गेलियै, आ बेंच तर में घुसि के हम सुति रहलियै। सुति के उठलियै ताले मास्टर पेपर तेपर लऽ कऽ चलि गेल। तऽ हम कथी करिए? एहिमे हमर कोनो गलती है? आँय? वाह बेटा, बहुते तू सोचि लेली हमर इज्जत के बारे में। एना कर ना, हमर कनि और इज्जत बचबै के लेल एगो छोटका काम करबी आर? ए, कैला रे बाबू, कऽ देबो हम की? मारा के आँट चाटि के मरि नहि जो बेटी चल। तोरा सने बेटा सने बैठ के पुत्रे रहिती बेटी चल। आब जे ई परीक्षा में फेल भेली ने, फेर तोरा 2 महीना के बाद हेतौ ने परीक्षा। एहि परीक्षा में जे तू फेल भेली ने, तऽ बहिन चो तोर जम्मा संपत्ति तोर भाई के नाम पर कऽ देबो। हमरा तऽ भाइये नहीं है। भाई नहीं तऽ की भेलै? दोसर भाई जन्मेबो। माये नहीं है। तऽ माय नहीं हो तऽ दोसर माय जन्मेबो, नहीं तोर दोसर माय के लेबो, आ तब तोर भाई जन्मेबो, आ तब तोर संपत्ति ओकरा नाम पर करबो बेट। जम्मा किताब 2 महीना के अंदर अंदर में दिमाग में घुसा, आ चाहे तोरा मुंह देकर घुसना पड़े, चाहे गैर देकर घुसना पड़े, हमारा नहीं लेना देना, लेकिन 2 महीना के अंदर अंदर में जम्मा किताब तोरा दिमाग में घुसना चाहिए। आ नहीं घुसलो तो बेटी चोर गैर में पेट्रोल छिटका, नहीं पेट्रोल नहीं, पेट्रोल महग हो, पानी छिटका आग लगा दू बहन तो गैर में। और हम बैठल छो, बैठ कर देखे छो, एक रोटी ना ना भेलो तो फिर बुझ रखिए तब पहला फिर क्या। ओ बाप, आँय? हमरा पढ़िते पढ़िते भूख लागि गेल, हम जाइ छियै खाइ लए। अच्छा, तऽ आब तोरा भूख लागि गेलो, आब तू जेबही भात खाइ लए। भात खेबही, 10 मिनट लगतौ तोरा भात खाइ लए। भात खेला के बाद तू कभी आब हमरा टॉयलेट लागि गेलै, जेबही हगै लए। आँय, हेते हेते मन भऽ जेतौ कहूँ तोरा गड़बड़, मन भऽ जेतौ कहूँ गड़बड़, तऽ फेर तू कभी बोलू 10 मिनट ओहोमे लगतै, 10 मिनट तोरा हगैमे, 10 मिनट ओहिमे, मिला जुला कऽ तोरा भऽ गेलौ आधा घंटा। आधा घंटा तो तोर वेस्ट भेलो। इसमें तू खेबे ने, खेनाइ बंद कर देबी तऽ एते टाम ढाम नहि हेतै। एहि दुआरे आधा घंटा वेस्ट करे से बढ़िया हो चुपचाप पढ़ाई पर ध्यान दे। अरे तो टॉयलेट लागि गेलो बेटा। हाँ। सुन, हम जाइ छौ कनि टॉयलेट जाइ छौ, ताबे तू पढ़ कि ने। हेतै जाना। ध्यान से पढ़, एना ओना नहि करिहे। ले हम आबै छी टॉयलेट से। आर बहिन सब भाई भन्ने चलि गेला बहिन बड़ी खान से दिमाग छाल चाटि लेने बड़ी दिन बहुते दिन भऽ गेलै फिल्मो देखले बा, कनि खाल फिल्म देखबै नहि आब। अच्छा कखन होतै ओ टॉयलेट से, नहि होतै टॉयलेट से, कनि खाल मस्ती में फिल्म देख लै छियै, ताले होतै ताले फ्रेश भऽ जाइ छै। ए कथी होय, कथी होय हैं, कथी होय? फिल्म देखै छियै बा। बेटी चोद आधा टाका भऽ गेलै एखन तक फिल्म देखे। बेटी चोद बोलो फिल्म देख, दुनू बाप बेटा मिलकर देख। पढ़े लिखे के उम्र में या करे रा हैं, जो पर जो बाप जरे बैठ के ई सब देखे, पढ़ ले। अपने कला देखे चुप। जाए पढ़। किया नहीं। पढ़। ले बेटा। हाँ बा। तू पढ़ाई पर ध्यान देने रहो, हम आबै छौ कनि चौक दिसन से चाय ताय पीने आबै छौ, ताबे तू पढ़। हेते हेते हम पढ़बै की। लंग लंग ने पढ़ाई पर ध्यान दे, हम आबै छौ। ए तू चाय पी के आबै चाहे मुँह पी के आबै, ओहिके हमरा घंटा के फरक। हेलो केना है गे यार, हमर बाप तो बड़ दिमाग चलो खराब कर दिन यार, बड़ी खान से पढ़बते पढ़बते दिमाग खराब कर देलकू। कनी फ्रेश करवा ने यार। कथी करू? कनी यो ओढ़नी हटा ने कनी। नहीं नहीं, नहीं नहीं, कनी हटा ने। नहीं। समीज इसका खोल ना कनी। बेटी चो तू अपन दिमाग के ना खोल दे। कथी होय हैं, कथी होय? कथी कर गेल छी पढ़ाई कर ले, तोरा कोन चीज चिंता कर ले हैं, कथी होय? सात चोट्टा ना कटा देला, अहीं के पढ़ै ला कहै छी। उठ अहीं के सात चोट्टा, तोरा कहै छी ठीक से पढ़, तू पढ़ै गेला छी हैं, बुझै छी? तोरा तोहर एक तऽ तोरा जन्मै से पहिने तोहर माय मरि गेल हैं, कते दुख कठिन कऽ के हम तोरा पोसलियो पाललियो, अपन दूध पिया कऽ, अपन दूध पिया कऽ तोरा पोसलियो हैं, आ तब तू एना एना करै छी, नाक कटबै छी हम अहीं के। ले ठीक पर लैंग पूरा तोरा देखै छै, हम जाइ छियै ठीक छै, तू पढ़ै पर ध्यान दे।